अपने समस्त लोगन के स्वागत अछि। प्रस्तुत अछि आजुक किछु मुख्य समाचार। बाइक सवार के भेल मौका पर मृत्यु, लोकी अंधरा मठ में केलक युवक आत्महत्या। पीठ भगवानपुर के एडवोकेट जितेंद्र कुमार झा के भरि देश में चर्चा। निर्भया कांड के आरोपी के दियलनि फांसी के सजा। भेजा गाम सँ एकटा मोटरसाइकिल के चोरी। झंझारपुर के जिला बनेबाक मांग के लऽ के बैठक। घोघरिया के राजू झा भेला भाजपा प्रदेश मीडिया प्रभारी नियुक्त। झंझारपुर में रेल सह सड़क पुल के निर्माण कार्य भेल शुरू। आगू के खबर कही से पहले अपने सबके बता दी जे आइ के हमर सबके प्रायोजक छथि imperial class of chemistry, TVS agency campus, bus stand, Madhepur. आगू के समाचार विस्तार सँ। आजुक पहिल खबर आयल हँ फुलपरास के स्थानीय सिसवाबरी के सिनेमा हॉल के समीप सँ, जतऽ बृहस्पति दिन के राति एकटा मोटरसाइकिल आ टेम्पू के जबरदस्त टक्कर में मोटरसाइकिल सवार युवक के घटनास्थल पर मौत भऽ गेल। जानकारी के अनुसार बाइक चालक मृतक फुलपरास कुआरी टोल निवासी स्वर्गीय गजेंद्र यादव के 31 वर्षीय पुत्र श्रीराम यादव छलनि। ओ अनुमंडलीय अस्पताल आ पीएससी में जेनरेटर चलबैत छलाह। सूत्र के मुताबिक घटना वाला राति 10 बजे के करीब कोनो काज सँ फुलपरास कुटौरा पथ पर उत्तर दिस सँ गेल छलाह, जतऽ सँ वापस एला के क्रम में ई हादसा भेल। टक्कर एतेक जोर सँ भेल जे हुनकर मौत घटनास्थले पर भऽ गेलनि। तकर बावजूद प्रभारी थानाध्यक्ष मनोज कुमार मृतक के अस्पताल लऽ गेला, जतऽ चिकित्सक हुनका मृत घोषित कऽ देलकनि। जानकारी भेटल जे टेम्पो चालक मौका पर सँ फरार भऽ गेल। एहि घटना सँ पूरा गाम मे मातम पसरल अछि। एकटा खबरि लोकही सँ भेटल हँ, जतऽ अंधरामठ थाना के नरेंद्रपुर मे शुक्रदिन एकटा युवक अपना आप के गोली मारि के अपन जीवन लीला के समाप्त कऽ लेलनि। गोली हुनकर माथ मे लागल छल। मृतक के पहचान ज्ञानेंद्र यादव 25 वर्षीय के रूप मे कयल गेल। हुनकर परिजन कहलनि जे भोर करीब 8 बजे युवक अपन घर के दरवाजा पर बैसल छलाह। ताहि समय मे सबके गोली चलबा के आवाज एलनि आ जहन घर के और सदस्य घटनास्थल पर पहुंचला तऽ युवक के खून सँ लथपथ देखलखिन। घटना के जानकारी पुलिस के देल गेल। अपन टीम के संग अंधरामठ थानाध्यक्ष रूपक कुमार अंबुज घटनास्थल पर पहुंच सबके अपन कब्जा में लऽ लेलनि। थानाध्यक्ष कहलनि जे घटनास्थल पर सँ एकटा पिस्तौल, दूटा मैगजीन और 4टा जिंदा गोली बरामद कयल गेल। एहि मामला में मृतक के पिता भोला यादव के बयान पर प्राथमिकी दर्ज कऽ के सबके पोस्टमार्टम के लेल भेज देल गेल छल। फिलहाल मामला के छानबीन शुरू अछि। तहिना एकटा खबरि मधेपुर थाना के भीठ भगवानपुर गाम सँ भेटल है, जतऽ के निवासी एडवोकेट जितेंद्र झा के नाम आइ पूरा देश में चर्चा के विषय बनल अछि। पिछला 23 वर्ष सँ झाजी दिल्ली बार काउंसिल सँ दिल्लीक विभिन्न कोर्ट में वकालत कऽ रहल छथि। आइ देश विदेश में निर्भया के इंसाफ भेटबाक जे चर्चा भऽ रहल अछि, एहि के पाछाँ एहि मिथिलाक सपूत जितेंद्र झा जी के अहम योगदान छनि। हिनकर मार्गदर्शन में काल्हि भोरे 5:30 पर ओहि चारू आरोपी के फांसी पर टांगि देल गेल। निर्भया के इंसाफ भेटला के बाद हुनकर मां आशा देवी आ पिता बद्रीनाथ सिंह जितेंद्र झा के आभार व्यक्त केलनि आ संगहि झाजी के पैतृक गाम भीठ भगवानपुर में सेहो जश्न के माहौल अछि। एहि खबर सँ पूरा मिथिलेटा नहि पूरा देश में मिथिला के लाल के चर्चा भऽ रहल अछि। तहिना एकटा और खबर अछि जे बाइक चोरी सँ जुड़ल अछि। मधेपुर प्रखंड के भेजा थाना के टोकरा टोला भेजा गाम में किछु अज्ञात चोर बुध दिन के राति एकटा मोटरसाइकिल चोरी कऽ लेलनि। मोटरसाइकिल मालिक रमन कुमार यादव भेजा थाना में अज्ञात चोर के विरुद्ध मामला दर्ज करवलनि। ओ कहलनि कि बुध दिन राति में अपन दरवाजा पर मोटरसाइकिल ठाढ़ केने छलाह, मुदा बृहस्पति दिन भोर में गाड़ी गायब भेटल। एसआई रामेश्वर पासवान कहलनि प्राथमिकी दर्ज कऽ के कार्यवाही शुरू कऽ देल गेल अछि। एकटा खबर और आयल है मधेपुर प्रखंड से, जतऽ झंझारपुर जिला के मांग कऽ लऽ के बैठक कयल गेल। ओहिठाम झंझारपुर जिला बनाओ मोर्चा के संयोजक प्रबोध चंद्र दास कहलनि जे झंझारपुर के जिला बनेबाक लेल शांतिपूर्ण जनसंघर्ष के जरूरत अछि। ओ मधेपुर प्रखंड के लक्ष्मीपुर चौक पर वसुधा केंद्र के प्रांगण में एकटा जनसंपर्क के दौरान भेल बैठक में कहलनि, जतऽ सब कार्यकर्ता एवं गण्यमान्य व्यक्ति संकल्प लेलनि जे सब मिल के एकजुट भऽ के शांतिपूर्ण तरीका सँ झंझारपुर के जिला बनेबा के प्रस्ताव पारित करायब। एकटा और खबर आयल है जे बिहार भाजपा अध्यक्ष डॉक्टर संजय जायसवाल जी शुक्र दिन प्रदेश कार्यकारिणी के ऐलान कयलनि, जाहि में घुंघरिया निवासी श्री राजू झा के प्रदेश मीडिया प्रभारी नियुक्त कयल गेल। अपने सबके बता दी जे श्री राजू झा 20 वर्ष सँ लगातार संगठन के प्रति अपन योगदान दऽ रहल छथि। ई आरएसएस एवं विद्यार्थी परिषद सँ लगातार 20 वर्ष सँ जुड़ल छथि। संगहि एकटा खबरि झंझारपुर सँ आयल हन, जतय झंझारपुर स्थित रेल सह सड़क पुल के कार्य अंततः शुरू भऽ गेल अछि। काज के सुचारू रूप सँ चलेबा के लेल बुध दिन साँझ मे पुल के आवागमन बंद कऽ देल गेल। एतबे नहि, पैदल सेहो पुल पर गुजरबा के लेल प्रतिबंध अछि। स्वीकृति भेटला के उपरांतो रेल सह सड़क पुल के ठिकेदार नहि भेटबा के कारण लगभग एक वर्ष सँ काज रुकल छल। सूत्र सँ पता चलल जे जहानाबाद के एकटा कंस्ट्रक्शन कंपनी के जवाबदेही भेटलनि। जदयू व्यावसायिक प्रकोष्ठ के जिला अध्यक्ष अजय कुमार टिबरेवाल रेल सह सड़क पुल के कार्य शुरू होए पर नीतीश सरकार के प्रति आभार व्यक्त केलनि। आजुक लेल बस एतबी। अपने सबसँ विदा ले के बेर भऽ गेल अछि, लेकिन जाइत जाइत अपने सबके बता दी, काल्हि तुरंत प्रधानमंत्री मोदी जी के आह्वान पर जनता कर्फ्यू के ऐलान कयल गेल अछि। ताहि दुआरे अपने सबसँ साग्रह निवेदन अछि, अपने घर में रह के एहि कर्फ्यू के सफल बनाबी। अपने सबसँ फेर भेंट हेतै, लेकिन भऽ सकैए जे काल्हि खुना जनता कर्फ्यू के निर्वहन करैत अहाँ सब लग हम समय नहि दऽ पाबी। परसू खुना फेरसँ टटका समाचार के संग उपलब्ध है। तावत तक के लिए आज्ञा दियो, धन्यवाद।